तोरा सन हमरा पोता रहत कि ने, हम ठीके रहबै, दनदनाइत रहबै, दौड़ैत रहबै। हँ, देखै नहि छहक तू, मने लगले तेल लऽ कऽ आबि जाइ छै ससारा बात। बाबाजी, हँ, अहाँ टाइम पर दवाइ किया नहि खायल करै छियै? खायल करियौ, एना अहाँके तबियत खराब भऽ जायत। खायल पप्पा बता दै छथि ने? दै छथि। हम स्कूल चलि जाइ छी तऽ अहाँ अपन टाइम पर दवाइ किया नहि खाइ छी? हँ, तऽ हुनके आशा देखैत रहै छियनि, आब औता हमर बौओ अतै। हँ, ओहो तखन हुनकासँ पूछि कऽ तखन खेबै। बाबाजी, हमरा स्कूलसँ लेट होइए ने आबऽमे, ताहि हम लेट भऽ जाइ छी। की कहू अहाँ सबके, बाबा कनि खसि पड़ल, चोटो लागि गेलै, खून बहै छनि। आब क्रीम लगा देलियै, ठीक भऽ गेल। एगो बात आर हम अहाँ सबके कहै छी। पता ई सब लोक हमरा कहै छै, अहाँ बाबा के सेवा नहि करै छै, अहाँ झूठे बजै छियै। पुछियौ हमर बाबाजी सँ। बाबा सब एकदम हमर सेवा करै छै लड्डू बुआ। बाबाजी, हम अहाँके तेल लगा कऽ जोतै छी? एकदम, अहाँ जोतै छी, तेल लगबै छी, तकरा बाद जोतै छी, तेल लगबै छी। हँ, हम झूठ नहि बजै छी, मम्मियो पप्पा से झूठ नहि बजै छी। हम कोनो गलती करै छी तऽ मम्मियो पप्पा के कहि दै। हम झूठ एकदम नहि बजै छी, बुझलियै अहाँ सब? आइ हम अहाँ सबके बाबा से पूछा देलहुँ ने। बाबाजी, अहाँ हमर प्यारा बाबा छी ने? दवाई टाइम पर खायल करू, नहि तऽ हम बिगड़ जायब, रुस रहब। पहिले हम अहाँ से रुस लै छी, आब आरो रुस जेबै। एना नहि नहि रुसब हम। हमरा बड्ड सेवा करै छह। जखन गदह करै छै तखन तोहीं अबै छह। आब तोहीं बड़ा चाची, बड़ा चाचा चलि जेतै तऽ तोहीं सेवा हमरा करबह। हँ, माय करतह, तू करबह, मम्मी मम्मी करतै सेवा आ तू करबह। बाबाजी, एक बेर कैमरा दिस घुमियौ। हमर बाबाजी स्मार्ट लगै छै तऽ कहू तऽ?